हरिद्वार में, राधे हरिद्वार में, राधे गंगा तट पे, राधे गंगा तट पे, राधे जमुना तट पे, राधे कुंजपुरी में। श्याम राधे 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 राम राधे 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 घनश्याम राधे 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 घनश्याम राधे राधे कुंज में राधे घनश्याम राधे राधे कुंज में राधे घनश्याम राधे राधे श्याम राधे राधे घनश्याम राधे राधे श्याम राधे राधे घनश्याम राधे जय श्री राधे घनश्याम राधे राधे कुंज में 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 राधे घनश्याम राधे राधे श्याम राधे राधे घनश्याम राधे राधे श्याम श्याम राधे राधे घनश्याम राधे राधे श्याम राधे राधे घनश्याम राधे राधे श्याम राधे राधे घनश्याम राधे राधे कुंज में राधे घनश्याम राधे राधे घनश्याम राधे राधे प्रेम से बाजो भक्त वत्सल भगवान की जय हो। अब तमाम देवता भगवान के तरफ विनय करे लगलखिन हैं आ कि भगवान तत्क्षण प्रकट भऽ गेला और कहै छनि जे हे देवतागण, आ सब अधीर नहीं हो, अधीर नहीं हो, हम अहाँ सबके मदद कर कर प्रभु। अरे आप तो वही सबके मृत संजीवनी विद्या, मृत संजीवनी विद्या शुक्राचार्य के पास में पहले से चले ने, अब ई तमाम अमृत के कलश लगे चल गए त्रयमाम त्रयमाम प्रभु। आ कि भगवान नारी के रूप धारण कर लेलखिन हैं विश्व मोहनी। आ देखो अपना सबके भगवान केहन छै। जय हो जय हो। श्री सुकुवाद सुखदेव जी कहलखिन हैं जे अहो रूपम महो धाम अहो अस्या नवम वयः आ इति ते कामम अधुनत्य प्रपक्षो जति इच्छया। भगवान एकदम नारी के रूप अहो रूपम अहो रूपम धामम रूपम अस्या नवम वयः, एकदम एहन सुंदर रूप धारण कर लेलखिन भगवान नारी के, आ सब अंग में आभूषण सजल आ एहन सुंदर वस्त्र आ एकदम एक बेर जेना के झनकार मारि देलखिन भगवान तो भगवान के आभूषण सबसे जे आवाज निकलने में तमाम राक्षस सबके नजर एहि ओर छलै। देखै छै अति सुंदरी बाला कहलखिन है अब देखू अमृत के कलश पर से ध्यान हिनका हटि गेलनि आ स्वर भानु समेत के मन भेलनि जे ई सुंदरी बड़ी सुंदर छै, ई राज दरबार में रहक चाही। कहलखिन जे सुंदरी आ कौन हो तुम? कहलक अरे मैं कौन हूँ, इससे तुम लोगों को क्या लेना देना है? हाँ भगवान कहै छै जे कथम कश्यप पदा यदा अपोसंग लपा मई शंकपा। मुझे भगवान कहै छै जे हमरा मन बोले जी कश्यप वंशीय जी दैत्यराज सब छै, किछु काल हम एहिठाम जाके समय बिताबी, मुदा आ सब तऽ अपने में झगड़ि रहलहुँ हँ। आहा मानस में गोस्वामी जी बड़ सुंदर चौपाई सँ सजेने छनि जे जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। करे ई तो कुमति का प्रभाव है, इसका मतलब है तुम लोगों के ऊपर में कोई महासंकट आने वाला है। जब ये आपस में झगड़ते हो तो इसका मतलब है कि तुम लोगों के ऊपर में कोई बहुत बड़ा संकट आने वाला। भगवान लगा करे छन काय झगड़ते हो? आखिर महात्मा बलि कहलखिन जब देखो इस समुद्र से अमृत निकाला गया है आ इसीलिए सब आपस में कोई बहुत बड़का लड़ाई नहीं है, घर की बात है, छोटी सी बात है। राधे राधे, छोटी सी बात है, इसमें आप लोग देवी जी इसमें, अरे देवी जी कहते हो हमको, कल के ना तो क्या कहो, कल के तब देवी जी कहिए कि पल है आप लोग झगड़ा शांत कीजिए। सब कोई कहलखिन है जे झगड़ा तब शांत हेतै जे हमरा पर देखो अपना घर के लोग पर विश्वास नहीं भेलै ने दानव सबके, आ कहै छनि कि जे अहाँ ई अमृत के बांटि दियौ। बोलू राधे राधे। भगवान के माया कहै छनि जे अमृत के अहाँ अपना से बांटि दियौ। भगवान हंसि देलखिन है, जा हंसै छनि कि हिनकर मुख से दांत, दांत से जे रोशनी एतेक चमकीली मानो सारा कामदेव हिनका मुख से निकलि गेलनि है और तमाम दानव सबके मोहित कऽ देलखिन। कहै छनि जे अरे दानव लोग, तुम लोग एक अपरिचित नारी पर कैसे विश्वास कर लिया कि मैं बराबर बराबर को बांट दूंगा तुम लोगों को? कहलकै नहीं ना, अरे नारी ईमानदार होइ छै। बोलो राधे राधे। की कहै छै दानव साहब जे नारी ईमानदार होइ छै, तुम अहाँ जेहन सुंदर छी अहाँ बेईमानी नहीं करबै। आ तऽ कहलकै लाउ हमरा हाथमे, जब अहाँ सब एतेक विश्वास करै छियै तऽ हमरा हाथमे कलश लाउ। आ कि स्वर भानु कलश लाबि कऽ के आ भगवान मोहिनी जे छलखिन हेँ नारी के रूप धारण केने हुनका हाथ में थमा देलनि हेँ। आ भगवान अमृत कलश जब भगवान के हाथ में चलि एलनि हेँ तब देवता सबके इशारा करै छनि। देवता सब घेर लेलखिन हेँ। मोहिनी भगवान के कहलखिन हे एहिमे हमरो अधिकार छै, हमहूँ सब समुद्र मंथन में भाग लेने रहिए। बोलू राधे राधे। जहाँ कहलकै जे हमहूँ सब भाग लेने रहिए, तब कहलकै तुम लोग छलिया हो। भगवान देखो साच बात कहै छै, जब ये लोग अभी तक तो तुम लोग भी झूठ बोलते हो राजा होकर के। अरे इतना बड़ा साम्राज्य तुम लोगों के पास में है, सारा अधिपति हो तुम लोग, इसके बाद भी झूठ बोलना शुरू किए हो। झूठ का जहां झूठ जाता है वहां उसका सर्वनाश हो जाता है। इसलिए तुम लोग झूठ बोला है, समझो कि तुम लोगों का अंतिम समय आ चुका है। अमृत के कलश लेना छन। अब भगवान कहे छन, भगवान वाचा अरे तस्यांग नरेंद्र कर भोरो रूस हुकुलम्मा आश्रनि तदाल सगमति दजम बिहवलाक्षी। भगवान कहलखिन है, जिसका मतलब है कि तुम लोगों को नजदीक आ चुका है। प्रांग मुखे पोप विष्टेशु कहलखिन नहीं नहीं हमरा सबके नजदीक एलै कि दूर गेलै वो हमर समस्या छै। अरे अहाँ अमृत बांटि दियौ, देवतो सबके छै अढ़ा दी। आ कि भगवान एक बेर मुस्कान दऽ देलखिन, हंसलै नहि, ओनली चेहरा के बढ़िया से मुस्का देलखिन है। दानव सब एकदम गद गद भऽ गेलै। कहलखिन जे हे सुनू, इहो सब भागीदार छै, तऽ दुनू गोटे हमरा अमृत के बांटे में डिस्टर्ब नहीं हुए, कोनो किस्म के व्यवधान नहीं खड़ा हुए, ताहि दुआरे अहाँ सब दुनू गोटे अपन अपन समाज लऽ के अलग अलग पंक्ति लगा के बैठू, जैसे अहाँ हिनका नहीं देखिए, ई अहाँ के नहीं देखे। दानव सबके आँखि के एक रत्ती इशारा कऽ देलखिन हँ, कनखी जकरा अपना सबके कहै छियै, जे हम अहाँ सबके छियै रे, अमृत हमरा संगमे छै, तमाम अमृत अहाँ सबके पियाम, किया चिंता करै छी। भगवान के बात पर सारा देवता सब एक साइड बैस गेलनि और दानव सब एक साइड लग गेलनि। बड़ी दूर में पंक्ति बैठ गेलनि हँ, 5-10 मील के दूर में। आब भगवान अमृत लग कहलखिन पहिने हम एहि सबके कने कने के चटा दै छियै, नेने चलि आबै छी। बोलू राधे राधे। भगवान एलै आ देवता सबके एहि देवता सबके अमृत पीबऽ लगलखिन हँ। एकदम सारा देवता के अमृत बांटि रहल छनि भगवान। आनंद के वर्षा भऽ रहल है देवता सबमे। आ कि ओ स्वर भानु जे रहै अमृत कलश लेने रहथिन, कुछ गुण चलि गेलै हुनकामे। ई बुझि गेलै जे आब ई अमृत एहिठाम आबैवला नहि छै, कि दौड़ के चलि गेलै ने आ सूर्य चंद्रमा के बीच में बैस गेला, कोनो ठाम बगले में बैस गेला निकल छनि। जा हिनका भगवान हम देवता के रूप धारण कऽ के जा हिनका अमृत दै छनि, आ कि ई सूर्य आ चंद्रमा कहि देलखिन जे सरकार ई नकली देवता छियै, ई देवता नहि छियै। कि भगवान तुरंत एको गो दानव के अमृत नहीं पड़े, एकदम तुरंत सुदर्शन चक्र से हिनकर गर्दन के उड़ा देलखिन। बाजू मोहनी भगवान की जयकार। में सब जोर नहीं दै छियै। बाजू मोहनी भगवान की जय हो। आब जखने हिनकर सर से धर अलग कऽ देलखिन है, विज्ञान कहै छै जे पृथ्वी और सूर्य के बीच में जब चंद्रमा पड़े छै आ पूर्णिमा के दिन तो चंद्र ग्रहण लगे छै, और सूर्य चंद्रमा आ पृथ्वी के बीच में अमावस्या के दिन जब सूर्य पड़े छै तो सूर्य ग्रहण लगे छै। मुदा अपना सबके वेद धर्मशास्त्र कहै छै जे वही दिन से ई सूर्य आ चंद्रमा पर ई जब भगवान सुदर्शन मारि देलकै तो दुनू टा अमृत के कते प्रभाव छै जे तरका भाग केतु और ऊपर का भाग राहु, ई दुईटा और ग्रह के रूप में अखनियो 7 गो दिन रवि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि राहु केतु 9टा ग्रह के रूप में विद्यमान छनि। आ वही दिन से ई दुनूटा कहियो सूर्य ग्रहण तो कहियो चंद्र ग्रहण लगे छै। आ पूर्णिमा के दिन चंद्र ग्रहण और अमावस्या के दिन सूर्य ग्रहण, ई राहु और केतु के चंद्र लगे छै। बाजू प्रेम से भक्त वत्सल भगवान की। अब भगवान जब अमृत पिला देलखिन हैं तब देवासुर संग्राम भेलै, और देवासुर संग्राम में एतऽ तक कि बलि महाराज के भी वध भऽ गेलै। बाजू प्रेम से भक्त वत्सल भगवान की। अब देवता सबके साम्राज्य भऽ गेलै, ताहि दुआरे एक बेर अपना सबके भगवान के नाम लऽ लिअ। अरे तीरथ गए तो एक फल, तीरथ गए तो एक फल, संत मिले फल चार, आ सतगुरु मिले अनंत फला, तो कही वेद पुकार। देखो एक गो साधु के, साधु महाराज अपना सबके पारस पत्थर तो सुनने है सरकार, पारस पत्थर, पारस पत्थर छियै। पारस पत्थर के गुण छै जे लोहा में भिड़ा देबै तऽ ओ सोना भऽ जाइ छै। और एहन जे गुणी छै संत कहलखिन है अरे पारस पत्थर से हजारों गुना संत का महत्व है। कहलखिन जे सरकार अरे पारस से सोना बना देलखिन है, तैं कहलखिन है जे तीरथ गए तो एक फल आ संत मिले फल चार। संत के बहुत बड़का महत्व छनि। कहलखिन है जे पारस में और संत में बहुत अंतर जान। कहलखिन किया प्रमाण दिया प्राप्त। कहलखिन जे वह लोहा सोना करे संत कर आप समान। पारस के पारस निर्माण नहीं कल हेतै, पारस ओनली सोना बनेतै, और संत जे छै से संत के निर्माण कर दै छै। आय भगवान मोहिनी रूप धारण करके देवता के साम्राज्य वापस कर देलखिन है। देवता सब एकदम मगन में नाच रहे हैं। अरे पार करेंगे नैया, अरे पार करेंगे नैया, भज कृष्ण कन्हैया। पार करेंगे नैया, भज कृष्ण कन्हैया। पार करेंगे नैया, हम कृष्ण कन्हैया। पार करेंगे नैया, भज कृष्ण कन्हैया। पार करेंगे नैया, हम कृष्ण कन्हैया। अरे जौ लगी भूसा धान में, देखो कते ठोकुआ प्रमाण देलखिन है जे जौ लगी भूसा धान में, बार बार जम जाए आ जो भूसा छूट जाएगा तो जमने ना पाए। धान में जब भूसा जाबे तक रहते तो हम बुनबे तो जन्मते, आ जब चाउर छोड़ा के बुनबे कटबे तो जन्मते। 10 किलो कट्ठा बुन दियो जन्मते नहीं जन्मते। ई अपना सबके मोह रूपी जाबे तक भूसा इस शरीर में रहते, ममता रूपी भूसा जाबे तक शरीर में रहते, तहिना बार बार विभिन्न जोनी में जन्म लेते रहबे। और ई भूसा सत्संग के माध्यम से मात्र छूट सकैया। तैं अरे आंख फूटे विवेक की, आंख फूटे विवेक की, लखेन संत असंत, अजा के संग 10-20 है वा को कहे मानत। आइ काल्हि के युग में विवेक के जब आंख फूट गए तब वो आप बुझबे नहीं करते ई संत छियै कि महंत छियै, इक्वल से एकदम सबके एके रंग के भावना बुझा पड़ते। मुदा तेना नहीं छै, संत के बहुत बड़का महत्व छै। तैं संत के एतेक व्याख्या भेल छनि शास्त्र पुराण वेद धर्म में। और जकरा जे बुझबे नहीं करै छै, जकरा संग में 10 गोटे छै वएह महंत भए गेलै, फलना बहुत बढ़िया आदमी छै, बाप रे, एक चाहे ओ जतेक गलत काज करैत हो। तैं एक गो भगवान के भक्त में तऽ असीम असीम भक्त छनि, राका और बाका के नाम अपने सब श्रवण के रहबे। राका बाका दुनू प्राणी छलनि, बहुत गरीब, वेरी पुअर, बहुत गरीब छलनि राका और बाका। जंगल से लकड़ी लाबि कऽ के गुजर करै छलखिन बेच के। एक दिन उद्धव जी कहलखिन है जे सरकार, अरे एहन जे परम शुद्ध भक्त छै एकरा कम से कम धन दियौ ने। भगवान कहै छनि जे अरे धन देबै ई लेबो करतै तब ने। काल्हि श्रवण केलियै ने जे भगवान कहै छै हम नौकर बनै के लेल तैयार छी, मुदा हमरा नौकरी राखैयो वाला केओ है तब ने। हाँ, कहलखिन जे धन तऽ देबै हिनका, आ मुदा ई लै ले चाहबे नहि करै छै। बोलू राधे राधे। कहलकै सरकार दियौ तऽ कनि पहिने एक बेर जे केना नहि ई लै ले चाहै छै। अब राका पति के नाम छलै ना बाका, पत्नी के नाम, नाम देखू कतेक सुंदर नहीं छै। ओहि दिन चलि गेल, भगवान के कृपा भऽ गेलनि हिनका जे आइ हिनका धनिक बना देबनि। हाय रे हाय, भगवान के कृपा भऽ गेल छनि। एक बोरा हीरा मोती लाबि कऽ के आ जाहि रास्ता से ई सब जंगल मे लकड़ी काटे जाइ छनि ओहि रास्ता पर राखि देलकै। कहलकै बान्हले राखि देबै तऽ नहि उठेतै, एना के बोरा के जे खसा दै छियै अपना आरके भरल बोरा तऽ कुछ निकलि जाइ छै मुँह परक सामान, कनिए छिड़िया गेलै। राका आगू आगू आबै छै आ बाका पाछू पाछू आबै छथिन। राका जे देखलकै उ हीरा मोती जवाहर कि उ दबिया से माटि खोखरि कऽ के ओकरा झाँपऽ लगलै। बोलू राधे राधे। जब झाँपल भेलै कनि के हीरा देख लेलखिन हँ, तबे में बाँका चलि एलै। कहलकै स्वामी अरे माटि के माटि से किए झाँपै छियै? आहा, विचार करू। राका तऽ बुझलकै जे ई हीरा छियै, और बाका जे ओकर पत्नी छलै कहलकै स्वामी अरे माटि के माटि से किए झाँपै छियै? हीरा मोती जवाहर के माटि के तुलना देलखिन है। कहलखिन माटि के माटि से किए झाँपै छियै अहाँ? गदगद भऽ गेलनि हिनकर पतिदेव। कहलकै राका कहै छनि जे बाका अरे अहाँ तऽ हमरा से करोड़ों गुना आगू छी। अपना पत्नी के कहै छनि जे अहाँ तऽ हमरा से करोड़ों गुना आगू छियै, हम तऽ ई बुझलियै जे ई सोना चानी हीरा मोती छियै, अहाँ एकरा सेहो नहि चिन्हलियै, माटि के माटि के दर्जा दऽ देलियै। धन्य छी हम तऽ अहें खातिर। राका के मन मे भेलै जे महिला छियै, कहाँ हिनका लोभ लागि जेतै जे ई सोना चानी छियै, उठा लेतै ई अनकर धन। हाँ, ई धन नहि चाही, धन जे छियै से कलह के जड़ि छियै, ताहि दुआरे ई ककरो छियै हम किया लेब। एहि किसिम से ई झाँपऽ लगलै जे हमर पत्नी नहि देखै, आ पत्नी तऽ ओहू से उद्धार छलनि हिनका। शंकर कहलखिन है जे ई माटि के माटि से किए झाँपै छियै। बोलू राधे राधे। राधे राधे। जय हो। आब जा एहिठाम से दुनू गोरे चलि कहलकै देखलियै उद्धव जी, कहलकै नहि सरकार, आब ई सब जब सोना चानी नहि लेलकै तऽ एकरा लकड़िए में कनि मदद कऽ दियौ जैसे काटल नहीं पड़े। भगवान जंगल में जे जे जंगल में एकदम लकड़ी के सुखेला लकड़ी सबके सुखला लकड़ी सबके छोट छोट टोन कऽ के एकदम एतेक एतेक एकदम बना के साइज में रख देने छथिन भगवान। अरे भगवान के 4 गो हाथ है, जब 4 गो हाथ दे वाला भऽ जाइ छै तऽ 2 गो हाथ वाला की बिगाड़त अहाँके। अब राका बाका जे जे जंगल गेलैया तऽ सगठे लकड़ी बीनल देखै छै, माने गोलियाल देखै छै लकड़ी। राका कहै छनि जे हे बाका, आब तऽ ई आइ कोइ बुझाइया अपना आरके, अपना आर से पहिने आबि कऽ के लकड़ी गोलिया देलकैया, तैं आब कोनो बात कतौ हिनका सबके नहि भेटलै जे एकटा बोझ लऽ के तऽ कहलकै चलू आइ अपना सबके भूखे सुतऽ पड़तै। बाका कहै छै जे स्वामीनाथ ई किए भूखा सुतऽ पड़ल, तकर बाद बुझल एकदम आबि गेलै। भगवान कहलखिन देखू उद्धव जी, अरे भक्त के केहन होइ छनि जे ई जे हम लकड़ी गोलिया देलियै तऽ ई दोसर गोरे के गोलिया लकड़ी हम केना के लेबै। Honest is the best policy, ईमानदार सर्वोत्तम नीति घोषित केने छनि वेदोमे। ई दोसर गोरे के जमा कयल चीज हम केना लेबनि। और वापस आबि गेलनि दुनू प्राणी, कहै छै धान जे देख लेलियै, अरे आइ अपना सबके किए उपास छी, तऽ जैं धान देख लेलियै ताहि दुआरे आइ अपना सबके उपासे रहऽ पड़ल है। एहन जे भगवान छै, भगवान तत्क्षण प्रकट भऽ गेलै ने हुनका सबके। ब्रह्मगुरु ब्रह्मगुरु कहलकै भगवान हमरा गरीबिए दिअ जे हम अहाँके भजन कर सकब। 4 गोरे जर भेलै। गरीबी छोटा दुख है, गरीबी बहुत बड़का दुख नहीं छियै, गरीबी छोटा दुख है, कर्जा दुख महान, आ रोग दुख उससे बड़ा, कलह नरक दुख जान। 4 गोटे साथी सब जर भेलनि एकटा महात्मा के घेर के कहलखिन सरकार हमरा समस्या के समाधान की भेल, तऽ हम गरीब छी। एक गोटे कहलखिन जे हम गरीब छी आ हमरा कर्जा फर्जा नहि यऽ, कमा कऽ लाबै छियै तऽ खाइ छियै, आ नहि तऽ गोविन्दाय नमो नमः। कहलखिन गरीबी छोटा दुख है। और दोसर गोटे कहलखिन सरकार हमर धन सम्पत्ति तऽ बहुते यऽ, मुदा कर्जा छै, हम सवेरे 4 बजे बेड पर से उठि कऽ चलि जाइ छियै भारदा चौक दिस टहलै लए। किया? मॉर्निंग वॉक के बहाना से जे हमरा सवेरे सवेरे तगेदा नहि आबै दुआरि पर। सुतले छै हमर पैसा देलियै ते दिन भऽ गेल, से दुआरे हम तगेदा से दुआरे भोरे निकलि जाइ छियै। तऽ कहलखिन थोड़ा दुख है, कर्जा दुख महान। तेसर गोटे कहलखिन सरकार हमरा तऽ कर्जो छै आ बीमार पड़ि गेलै शरीर। तऽ कहलकै जब शरीर बीमार पड़ि गेल तऽ अहाँके कुछ चलि गेल, रोग दुख उससे बड़ा। अहाँके पैसो नहि यऽ, शरीरो बीमार पड़ि गेल, तब अहाँ ओहिसँ बढ़िआँ नमहर दुखमे छियै। एक गोटे गेलनि बड़ा एकदम शानसँ, सारा शरीर दुरुस्त। कहलकै सरकार ने हमरा कर्जा छै, ने हमरा कोनो रोग है, आ ने हम गरीब छी, मुदा हमरा परिवारमे शान्ति नहि कहियो रहै छै। भगवान शंकरो कहने रहथिन, विष्णु भगवान एक बेर भगवान शंकर के कहलखिन जे अहाँ कोनो मीटिंग में बड कम उपस्थित होइ छियै। भगवान शंकर कहलखिन जे अहाँ की जाने गेलियै, अरे बाज की जाने पर सबकी पीड़ा। हमरा 2 गो बच्चा छै, भगवान शंकर के 2 गो बच्चा, गणेश और एकटा बच्चा के नाम अपने सब जानते हो, गणेश भगवान और कार्तिक भगवान। अब देखो दू प्राणी चारू गोटे में हरदम झंझट होइ छलै, बुझल अपने सबके कथी ले झंझट होइ छलै? अहाँ सबके हम परीक्षा नहि लऽ रहल हुए, बहुत बात बुझल रहै छै अपनो सबके। अरे भगवान शंकर कहलखिन जे हमरा सवारी छी, भगवान शंकर के सवारी बसहा बरद, आ मैया पार्वती के सवारी बुझल है बाघ। पार्वती मैया के सवारी बाघ। ई दुनू गोटे जे अपना अपना सवारी पर चढ़ के एलै है, सबटी मोटरसाइकिल राखल छै, नो प्रॉब्लम, साइकिल राखल छै, कोनो छै बड़का सवारी छै, छोटका सवारी छै। आ बाघ एक ठिना बसा एक ठिना, तऽ कहू बाघ बसा एक ठिन रहतै? भगवान शंकर कहै छै जँ हमरा दुनू गोटा आबै छै कि बाघ चाहै छै कखनी बसा के खा ली। कहलकै हँ ई तऽ समस्या छियै, ताहि दुआरे हम अपन अपन सवारीके बचबैमे टेंशनसँ एकदम हरदम टेंशन रहै छी। आ यदि ओन्ने से गणेश भगवान चलि एलै तऽ गणेश भगवानके सवारी मूस आ भगवान शंकर के गर्दन में सांप के माला, सांप के प्रमुख आहार मूस। मूस के बड़ा पसंद करे छै सर्प। अरे सर्प बड़ा तेज छै, बिल नहीं खूने छै उ। मूसे के कहलक मामा अहाँ घर में रहब, आ सब के गोविंदा नमो नमः। साँपे के बिल, साँप मूसे के बिल में रहे छै, तऽ साँप के प्रमुख आहार छै मूस। भगवान शंकर के जब बेटा आबै छै मूस पर चढ़ि के दी हार जे छै से कखनी चाहै छै हम झपटि ली। आब सम्हारैत सम्हारैत भगवान शंकर के सौंसे देह तऽ साँपे साँप छै, एकदम पतन पड़ै छै, ओहिमे व्यस्त रहै छी। आ जब कहो कार्तिक महाराज चलि एलै तऽ हुनकर सवारी मजूर छियनि, स्वामी कार्तिक के सवारी मजूर। आब मजूर जब चलि एलै लऽ के तऽ मजूर के प्रमुख आहार मुँह से होइ छै। साँपो के सर्पो के आहार करै छथिन मजूर, लेकिन मजूर मूसो के आहार करै छनि आ सर्पो के प्रमुख आहार। आब जा मजूर आबै छै कि साँप भगवान शंकर के देह में चाहे छै घुसिया जाय, भीतर चलि जाय मजूर के डर से। कहलखिन इएह समस्या छै हमरा एहिठाम, हरदम एको बेर सब केओ टेंशन में रहै छियै। बाजू शंकर भगवान की जय हो। एहिमे से तऽ जोरो से आवाज आबै छै, एम्हर से अहाँ सब कमजोर कऽ दै छी। आइ तऽ नहि कोनो एकादशी छियै। आब भगवान शंकर तैं महात्मा कहलकै जे कलह नरक दुख जहाँ। और सुनली जहाँ सम्मति तहाँ संपत्ति नाना, आ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। सब देवता सब भगवान के भजन कर रहे है जे पार करेंगे नैया भज कृष्ण कन्हैया, पार करेंगे नैया भज कृष्ण कन्हैया, पार करेंगे। कृष्ण कन्हैया दारू जी को भैया, कृष्ण सब को हलू भजन दे। कृष्ण कन्हैया दाऊद को भैया, कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया दाऊद को भैया, पार करेंगे नैया भज कृष्ण कन्हैया, पार करेंगे नैया, पार करेंगे नैया भज कृष्ण कन्हैया। कृष्ण कन्हैया दाऊद को भैया, कृष्ण कन्हैया, कृष्ण कन्हैया दाऊद को भैया, कृष्ण कन्हैया पार करेंगे नैया भज कृष्ण कन्हैया, पार करेंगे, पार करेंगे नैया भज कृष्ण कन्हैया।